बाबूजी, ई की कह रहलखिन हन? उ सब रिश्ता के लिए मान गेला? हाँ कन्या। अरे अरे मानते कोना नहीं। हमरा तऽ विश्वासे नहीं भऽ रहल या कि जे रिश्ता के उ सब ठुकरा देन छलै, एते जल्दी मान केना गेलै? देखियो कन्या, समय हमेशा एक जैसा नहीं रहै छै, समय हमेशा चेंज हो रहै छै, बुझलियै कि नहि? जे इंसान अपना दूरा पर एक बार भी खड़ा नहीं हो दै छलै, हमरा अपना इनार पर से पानी नहीं पिए दै छलै, से इंसान कहलकै मनसुखा बाबू अगर हमरा बेटाके विवाह हेतै तऽ अहाँके बचियाके साथ नहि हैत, वरना नहि हैत। और ओकर बेटा तऽ मना केलकै, पर अपना धैले चमेटा अपना बेटाके मारलकै, धैले चमेटा। कहै छै कि केना बदलि गेलै, लेकिन एते जल्दी बदलि जेतै हम तऽ बुझै नहि छलियै। हम कहै छलियै कि कहीं रिश्ता लऽ कऽ जेथिन तऽ ठुकरा देतै। आर ई सब बात जे भऽ गेलै फाइनल, तऽ हमरा बड़ा दिलके तसल्ली मिलल आ खुशी मिल रहल है कि अपन दाइके जे छै उजरल घर फेरसँ बसि जेतै। फोफी, अहाँके खुशी होइके चाही और अहाँ मायूस एना किया छियै? अरे अहाँके तऽ जे चाहै छलियै वएह मिल रहल यऽ। आँय, अहाँ जकरासँ चाहै छलियै विवाह करी, ओकरेसँ विवाह होत अहाँके। भौजी, ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन पता नहीं किया हमर दिली बात माने ला तैयारे नहीं छै। हाँ सही कह रहल छी, अरे देखियौ। किया कि अहीं सोचियो, जे इंसान हमरा से सीधे मुंह से बात भी नहीं करे छले, वो अचानक हमरा से शादी करे खातिर मान लेलकै। ई बात कुछ हजम नहीं होइ छै भाभी। अरे दाइ, समय के रोहत के साथ सबके बदले पड़े छै। भऽ सकै छै हमहूँ अहाँ एते बेइज्जत केलियै, बाबूजी भी जाके ओकरा बाप के बेइज्जत केलकै, सब बात के जे छै समझदारी पर समझ गेल हेतै और भऽ सकै छै ओकर मोनो चेंज हो गेल हेतै आ गलती पर ओकरा अपना एहसास आबि गेल होतै, तैं चलते रिश्ता के लिए हाँ कहि देलकै। तहन अहाँ किया उदास छी? अरे अहाँके तऽ खुशी होबक चाही। लेकिन पता नहीं किया हमरा अभी तक विश्वास नहीं भरल ओहि बात पर। विश्वास करू, आब जे छै कोई नहीं एहन तरह के बात हेतै, हम कहि रहली हन ने। कोनो अगर एहन सन रहते तऽ ओ रिश्ते नहि करिते, रिश्ता के टुकरा दिते। अच्छा भाभी, जब एते सब बात भए गेलै तऽ शादी के बाद तऽ हमर बेटा हमरा साथे रहते ना? अरे हाँ, किया नहीं रहते? जो अहाँ चाहै छियै तऽ बेटो तऽ ओकरे छै ने, की थोड़े ने दोसर कोई के छै, पुत्र तऽ ओकरे छै, तऽ शादी के बाद ओकर। बाबू। हाँ बेटा। जे बात के डर छलै और जे बात के डर से अपन बेटा के एते वर्षों से जुदार कऽ के रखने छलै, अपन संतान के अपना से दूर रखने छल, हम चाहे छी अब अपन कलेजा के टुकड़ा के अपना पास रखो, अपना साथे रखो, अपन सीना से लगा के रखो। किया कि जे बात के डर छलै अब तो वो खत्म भऽ गेलै ना, ताहि दुआरे चाहे छी अपन कलेजा के टुकड़ा के अपन कलेजा से लगा के रखो। और ओनाहितो भी बाबू, किया कि जिनकर ई संतान छै ओ तऽ हमरा अपनाबि रहल छथिन, तऽ हमरा साथ साथ तऽ हमर बच्चो के अपनेतै ना, आँय? किया कि संतानो तऽ हुनके छै। अरे जहाँ माँ बाप रहते वहाँ तो बेटो न रहते, वहाँ संतानो न रहते बेटी। हाँ तऽ बाबू, ताहि दुआरे चाहै छियै कि आब अपन बेटा के लाइफ के अपना पास रखू और शादी के बाद जब सासुर जाओ तो अपन बेटा के अपन साथे लऽ कऽ जाओ। बेटा, जे तू ठीक समझा, जे तू ठीक समझा। भौजी। हाँ। कहली कि चलू ना हमरा साथे, अब बौआ के लऽ कऽ आबै छी। अरे ठीक छै, चलू ने। चल चलू बाबू। हाँ बेटा। जाइ छी हम दुनू गोटे। हाँ ठीक आ है। बौआ के लऽ कऽ आबै छी। आबै जा। छियनि बाबूजी। जा, भगवती करे तू हमेशा खुश रह। बस एगो बाप के की चाही, एगो की चाही, हम तो चाहे छी हमर बेटी हमेशा खुश रहे, हमेशा खुश रहे, कभी और दुखी नहीं तो नहीं भी हुए। जब अंगना में चल आता ना वो नन्ही से जान, तो हमेशा तोरा नाना नाना कह के परेशान करता। हमरा तऽ ई बात सुने के तऽ उत्साह कते छी कि नाना नाना कहत, हमर नाती नाना कहत, कते खुशी के बात है। हे भगवती, हे माता रानी, हमर पुकार सुन लेलहुँ अहाँ, हमर पुकार सुन लेलहुँ, जय भगवती। माय गे, कहलियो कि स्कूल जाइ छियो। स्कूल जाइ छौ? हाँ, तैयार भऽ के जा रहल छियो। तऽ ठीक छै, सरिया के जाइ है स्कूल? हाँ, हम चलियाइए के जाइ छियै, लोद के काते काते जाइत रहल छियै। हाँ, कि हमरो बौआ यहाँ ना चल जा सोझे थोड़ो स्कूल में आ पढ़ लिख के फेर सही सलामत से चले है की? ठीक छौ। कहलियो कि माय गे, की? कल खुना स्कूल में हमरा से की पूछलखुन छल जी? की पूछल? से तुम्हारा नाम क्या है, तो हम अपन नाम बता दिलिए चुना लाल। हाँ, तो कल बाद कल के की जे तुम्हारा मम्मी जी के नाम क्या है, तो हम कहलिए कि चुनमुनिया देवी। हाँ, हमर बेटा होशियार छै। हाँ। लेकिन माय एगो और बात पूछलकै तऽ कहलकै कि तुम्हारा पिताजी के नाम क्या है। तऽ हमरा तऽ तू कहियो बतेबे नहि केली मत की आँय, के हमर बाबूजी के नाम की छै, तऽ हम कोना जवाब दे दिए जल जी के। आँय, आगे माय तू बताही ना हमर बाबूजी के नाम की छै, कही ना। अगर आइ पूछते तऽ हम कहि देबै चल जी के। बाजी ना माय, बाजी ना, कही ना कि हमर बाबूजी के छै, हमर बाबूजी के नाम की छै। तू तऽ कहियो हमरा बाबूजी छै नहि भेंट कर लेली। आय तोरा कते दिन हम पुछलियो छै गे बाबूजी अपन कतऽ रहै छै, कतऽ रहै छै, तऽ तू के एगो मत के बतेबो नहि केली हमरा। हाँ, हाँ। बताई ना मैं, बताई ना के है हमर बाबूजी, हमला बाबूजी के नाम की छै, कही ना, कही ना, बताई ना बाबूजी के नाम की छै। बेटा चुनालाल, अब हम बतेबो कि तोहर बाबूजी के नाम की छो। हाँ मौसी, अहाँ हमरा बाबूजी के नाम बतेबै? हाँ बेटा। ए एते दिन से हमरा माय बतेबे नहीं केलकै तऽ अहाँ केना बता देबै? अहाँ बतेबै तऽ की है हमर बाबूजी के नाम? कियाकि हम तोहर बाबूजी के नाम जानै छियै ना, ताहि दुआरे हम तोरा कहबो कि तोहर बाबूजी के नाम की छै। ए जीते के, जीते के, हमर बाबूजी के नाम की है कहियो तऽ। हमरा जेना स्कूल जामे पूछैत रहे कि बाबूजी के नाम क्या है, तऽ हम जवाबे नहि दऽ पाबै छी, कियाकि हमरा मालूमे नहि छै बाबूजी के नाम की छै। बहिन कहली कि आब ओ दिन आबि गेलै जे कि अपना सबके बेटा अपन बाबूजी के नाम हर जगह लऽ सके। हाँ, जिनकर ई औलाद छै ओ आब हमरा से शादी करे खातिर तैयार भऽ गेलखिन। हाँ दीदी, सही बात कहै छी हम। और हमरा साथ साथ हमर बेटो के रखथिन ना, तऽ हमर बेटा तऽ आब पूरा हक से अपन बाबूजी के नाम लऽ सकैया। नहीं नहीं बहन, एहन काम नहीं करू, हमरा से दूर हमर चुनलाल के नहीं करू बहिन। कियाक तऽ हम नहीं रह पेबै बेटा के बगैर। लेकिन बहिन, और एते दिन से जे हम अपन बेटा से दूर रह रहल छी, उ एते दिन से अपन बेटा से हम दूर रह रहल छी, और आब जाके जे हमरा मौका मिलल कि अपन बेटा के साथ रहो, तब अहाँ एहन बात किया बाजि रहल छी? कियाक तऽ हम बचपन से पोसि पाल के जवान के लिए बहिन, तऽ हम केना अहाँके दऽ दिए? अरे ओकरा तऽ मजबूरी के कारण ना कि अपना से हम दूर रख ले अपन कलेजा के टुकड़ा के, लेकिन अब और नहीं दूर रखबे। ना, हम नहीं दूर हो देबै हम अपना से। देखू, ओ हमर ननद या अहूँ हमर ननदे भेल, लेकिन ओकर मजबूरी छलै, हालात छलै ओकर कमजोर, ताहिके कारण अहाँ तऽ रहि गेल छल। आब जे छै हमरा भगिनाके हमरा ननदके साथ जाय दियौ ताकि ओकर पूरा खुशी मिल जाए। नहीं भाभी, ई हरगिजो नहि कऽ सकै छी। बेटा उठा, बेटा उठा, अब ना तू हमरा साथे चलिया, हमरा साथे। अहाँ जादे? हाँ, अब तू हमरा साथे रहबा। हाँ नहीं, हम नहीं जाब, हम अपना माय नहीं रहब। हाँ, हमरा माय बद मानैया, हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं दैया माय। बाबू रे, एक बात आरो, हम तोहर माय छियै, हम तोहर माय। हाँ, और तोहर बाबूजी। हाँ तऽ मौसी छी ना, हम माय तोलबा छी हमर। बेटा, हम तोहर माय छी, हमर बात पे विश्वास कर। जाओ आराम से जाओ। बहिन, यहाँ की कर रहल छी, की कर रहल छी? देखो, स्वार्थी नहीं बनू अहाँ। अरे मजबूरी के कारण अपन बेटा के पास दगल छली अहाँ के। करै छी कि हमर ननद के खुशी झोली में ओकरा लौटा दी। वैसे भी हमर ननद बहुत दर दर के ठोकर खेतै। अभी खुशी के दिन छै, आइ खुशी पर अहाँ जे छै गम के मातम नहि छा। बहिन, अहाँके हम प्यार पकड़ै छी, प्यार पकड़ै छी अहाँके। हमर बात समझे के कोशिश करू। अरे चाहिए नहीं टका हमर बच्चा अहाँके पास आइ दुआरे चलि गेलै कियाकि हम मजबूरी के कारण, हालात के कारण मजबूर छली हम। लेकिन अब तो अपन बेटा के अपन कलेजा के टुकड़ा के अपना साथ रह सकै छी, इनकार नहीं करू। हमर औलाद हमरा झोली में डाल दिए बहिन। अखन हमरा नहीं मजबूर करू अहाँ सब। हमर औलाद हमरा छोड़ू ना हम नहीं जेबै ओकरा साथे। नहि बेटा, हम नहि जाय देबै। हुनका से नीक रहबै नहि। देखू, एक कृष्ण भगवान छलै जकरा देवकी और यशोदा मिल कऽ दोनों पालल, लेकिन जब वक्त एलै तऽ यशोदा तर से देवकी तर जाय पड़लै ओकरा। हाँ, जाय दियौ, हम अहाँ से विनती करै छी, हमरा ननद साथे हमरा भगिना के जाय दिअ। अहाँ पाललियै पोसलियै। हम नहीं जायब। हाथ जोड़ै छी बहिन, हाथ जोड़ै छी, जाय दियौ हमर बेटा के हमरा साथे। चुनलाल, अहाँके ई माँ भेल? नहीं, उ मौसी है, हमरा कोन है मौसी लगबे? मौसी है ना म्याबिया? नहीं बेटा, हम तोहर माय छियौ। अरे हम तोरा अपना कोख से जन्म देने छियौ हम। अरे अहाँके मिले ला हम मना नहीं करब, अहाँ जब चाहै छी तऽ अहाँके हम बेटा से मिल सकै छी। चल बेटा, चल हमरा साथे, चल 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 तू। नहीं नहीं जा, नहीं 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 नहीं। मैं कहीं ना लगा के चल जाते, हम चला नहीं जब कभी तो चला जाएगी। समझे के अहाँ कोशिश करू। अरे हम बात समझू। छोड़ बेटा। हे भगवान, हम कथी लए पोसि के एते बड़का जवान गेलियै? अखनी हमरा से दूर भऽ गेलै, हम केना रहबै? हम केना रहि जेबै बेटा? हम ई की केलियै? बेटा बगैर जी नहि पेबै। हमरा आँखि से दूर हो गेलै, हम केना रहि पेबै? हे भगवान, ते हमरा माफ करे। बउआ, बउआ, हमर नाक, हमर नाक, हमर नाक, हमर नाक, हमर नाक, हमर नाक, बउआ, हमर नाक। बाबू, बाबू रे, बाबू रे, रे, हमर नाक रे, हमर नाक, हमर नाक रे, हमर नाक रे, हमर नाक रे, हमर नाक। अब तो खुशी के बात छै, अब काने किया छा? नहीं बेटी, हम काने कहा छी? ई तो खुशी के आंसू है बेटी, खुशी के आंसू, खुशी के आंसू। हमेशा तोरा साथे रहता। हाँ, अब हमर कलेजा के टुकड़ा हमेशा हमर साथ। आर हम पता या अहाँके मामी भेली। आब जे छै अहाँ एतऽ पर खाउ पीऊ खेलू कूदू। बौआ, ना ना, मामी आ, आ, मामा बाहर रहै छै। तब ने ई बेग उतारि लै छी, भारी लागैत है। अय्या मैं, अय्या मैं। बेटा। मैया, अय्या। हम मैया। तोहर मम्मी छियौ। अब हमेशा हमरा साथे रहबै बेटा, तू हमेशा हमरा साथे रहबै, हम तोहर माय छियौ। आ भौजी, कहियो ना। की भेल? अपना मैं नहीं जाए। बेटा, हम तोहर मम्मी छियौ ना? हाँ। हमरा साथे रह तू। इएह अहाँके अपन में इएह भेल। कन्या, समय के व्यर्थ नहीं करू। अरे दिन कम रह गेलै हन, आगे विवाह के लिए तैयारी करवा के छै ना। बाबूजी, हम कहाँ समय के व्यर्थ कऽ रहली हन? आइ तऽ एते खुशी हमरा मिल रहल जे पूछथिन मत। आ खुश किया नहि रहबै? कियाकि एक बच्चा के अते दिन से बिछड़ल छलै, तेकरा एक माँ मिल गेलै और एक पिता मिल गेलै। और हम तऽ इएह चाहै छी भगवान से कि खुशी खुशी धूमधाम से शादी विवाह भऽ जाए और सब परिवार एक भऽ जाए।